हेलो। रे दोस्त, अब तऽ छी रे। हेलो। रे कलुआ दोस्त। केना की? दोस्त, दोस्त। हाँ दोस्त। की हाल चाल? अब बढ़िया बढ़िया। रे तू नहीं छली घर पर, हम चलि गेल छलियै तोरा अंगना। कतऽ छी तू? ओ अच्छा, रुकू तऽ 1 मिनट, करै छी अहाँके। पता हो की भेला? की? तू नहीं छलही, गेलियो ना अंगना। दोस्ती ने हमरा भर सीना चिन्ह गेलो। पर तू हमरा घर चलि गेलही? हाँ रे। ए साला, जब हम नहीं रहै छी तब तू किया जाइ छी हमरा हमरा घरे? रे सुन ना पहिले। की? लेकिन जे कही दोस्त, तू जते दिल के साफ आदमी छी, तैसे बेसी दिल के साफ तोहर दोस्तीनी छो। गेलियो ने, तुरंत हमरा पीढ़िया देलको बैठे ले। पानि लाबि के देलको कल में से, ताजा ताजा, एकदम ठंडा ठंडा। एहि गर्मी में पानि पी के एकदम मन शांत भऽ गेल, मन शांत। अच्छा, मतलब तू हमरा से बिना पूछले घर चलि गेली। यार, तू हमरा कम से कम कह देती तऽ और ज्यादा मानदान करतो। यार, तू हमर दोस्त छी ने, तऽ मानदान तोरा नहीं करती तऽ फिर केकरा करती? हाँ दोस्त, जे बात हो घोघे तर से, अरे घोघे तर से पूछे छलो। की? दोस्त, खाना खेबै? निकाल दी खाना? हाँ? दोस्त, हमरा तऽ खायके मन करै छलो, लेकिन कनि कनि के लाज होइ छलो। अरे हम ठकेलिए नहीं ना बियाह कऽ ककरा से? दोस्त, आदमी ठीक है ना? अरे देखे सुने में, देखै बोलिए आवाज। सुनै में, अरे देखै सुनै में सबसे गाम में एहन नहि हेतै तेहन हमर दोस्ती नहीं हो दोस्त। तब ने बिना दहेज के केने छियै। हाँ दोस्त, अरे स्वयंवर पर देखली ने? स्वयंवर पर जे गेल रहियो, सब आदमी मिल के फोटो खिंचलियो, तो ही जे हमरा दोस्ती नहीं पसंद भ गेल रहो, मतलब तोरा खातिर। साला तू अन्ना के बाई ने तो। अरे दोस्त, दोस्ती नहीं है ना? हाँ, कहाँ पर है ना? ओतबे, हाँ। लेकिन दोस्त, जे कही, बियाह के बाद आइ हम गेल छलियै तोरा अंगना, ओ तोरा खोजैत खोजैत गेलियो। साला तोरा तऽ थाहे नहि रहै छौ, गाछी बिरछी घूमैत रहै छी। दोस्त, ई गर्मी कते है, नहीं देखे छियै? अरे वएह ला घर से बाहर आबि गेलियै। एहि गाछ लग हरदम हवा चलैत रहै छै, ओतऽ आबि कऽ बैठल रहै छियै। लेकिन दोस्त, एगो चीज दिक्कत होइया। की दिक्कत हो दोस्त? तू जे- हमरा रहते कोनो दिक्कत तोरा तऽ कह ने, बता ने यार, सब दिक्कत के सब परेशानी दूर हेतै ने। तू जे घर गेलही, हमरा हमरा कहि के जैता ने। रे यार, तोरे के तऽ खोजे लए गेल छलियै हम, ककरा कहबै बता? तोरा खोजैए लए गेल छलियै तोरा अंगना। हाँ। अरे मोबाइल के जमाना है, फोन कऽ लेता, नहीं मिललियो तो तू बता यार। अरे। घर चलि गेलही। बात नहि बुझै छी दोस्त तू। मोबाइल हमर छुटि गेल छलै चार्ज में। हम तोरा खोजैत खोजैत अंगना गेलियो, संजोग से दोस्तीनी जे मिल गेलो हमरा। हम कहलियै दोस्तो हेतै अंगने में, घर में हेतै सुतल। लेकिन दोस्तीनी कहलकै ओ नहि गेल छै, ओनो माहे गेल छै घूमै लए। तऽ तब फेर ओतऽ से एलियो, पानि तानि पिलियो। 5 मिनट रुकलियो, दोस्तीनी से दू शब्द गपो भेलो। दोस्तीनी के पूछलियै, दोस्तीनी बहिन और यऽ कुमार? दोस्तीनी कहलकै नहि दोस्त, आब नहि यऽ, हमही टा छलियै, लास्टे छलै, अंतिम। ओ। हाँ। हाँ, लास्टे बहिन छोटकी छलै। छोटकी छलै। हमहूँ छोट भाई में आ वो बहिन में छोटे छलै। लेकिन जे कही दोस्त, बड़ मानदान करे रे। हमरा एते मानदान केलको तऽ तोरा तऽ और मानदान करैत हेतौ। से में कमी नहीं दोस्त। जहिया से बियाह भेलै हमरा दुनू गोटा के, तहिया से बड मानदान हो, बहुत प्रेम हमरा दुनू गोटा में, बहुत स्वभाव बहुत अच्छा, बहुत। नहि दोस्त। हाँ? अरे जोड़ा मिलानी ककरो भेजलकै ने भगवान, ओ ककरो खराब नहीं भेजे है की? तऽ तोरा सबसे बेस्ट जोड़ा मिलानी देने। बुझली? ई बात तऽ हमहूँ स्वीकार करै छी। हाँ, बढ़िआँ। देखी ने दोस्त, तू तऽ कनि पिरचियामो छौ आ दोस्ती तऽ झक झक गोर छौ। अरे दांत देखाइ छलै घोघे तर से, बुझाइ छलै। हँ, लेकिन जे कही दोस्त, मन लागि गेलो। अरे दोस्त, अरे यार, हम तऽ बियाह कऽ लियै, हम एहि परीक्षा में पास भऽ गेलहुँ, मानि ले की। से तऽ छौ दोस्त। पास आब भऽ गेलियौ। बियाह शादी भऽ गेलो, घर गृहस्थी बसि गेलो तोहर। सब आब आराम से जिंदगी कटतो। आब बाल बच्चा हेतौ कुछ दिन में, यार हमरा चचा चचा कहत। सुन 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 सुन, अते आगा नहीं बढ़त है। अरे हमरा तू तो चढ़ा बढ़ा के बियाह तू यहाँ करबेली, नहीं तो ऐसा हम नहीं करती। रे दोस्त, आँय? तोहर दुख हमरा से देखल नहीं जाइ छलै। बियाह करा देलियौ ने। हाँ, लेकिन आब तोहर दुख हमरा नहीं देखल जाइ छौ ने। तोरो ने देखल जाइ छौ। ना, आब तूहो बियाह कर, तूहो दोस्तनिया ला। अरे हमरो जाब अहाँके घर तऽ हमरो कम से कम मानदान करत, जेना अखन तू कहै छली घोघे तर में सते मानदान करै छलै। दोस्त, हमरो बड़ मोन लगै सब। दोस्तनी ला ना जल्दी से। दोस्त, हम एहि सब झंझट में ओते जल्दी नहीं पड़बो अरे अपना। मतलब या या दोस्ती रे, या दोस्ती भगलाओ देखा देली। सुन दोस्त, बात तोहर मानै छियो, हाँ। लेकिन जब तक अपना पैर पर खड़ा नहीं हेबे ने। ई दोसर के पैर पर ठाढ़ छी से? नहीं, हम लोगों माने ने गरीबी अपने देखी। पैर पर खड़ा छियै, कुछ कमा धमा के कुछ कऽ ली। कमाइ नहि छी से? 10-15 हजार के महीना कमाइ छी, आब कते कमेबही? 10,000 15,000 तऽ दोस्त खर्चे भऽ जाइ छै महीना के। पेट्रोल खर्चा देखी, डीजल खर्चा देखी। अरे बियाह में सब कुछ भऽ जेतै, तू बियाह कर ले। हम तऽ 10,000 महीना कमाइ छी, तऽ बियाह के लिए के नहि केलिए? नहि बुझै छी दोस्त। अरे हम सब नहि जानै छियै, तू हमरा सनका के बियाह कर बोली, लेकिन हम तो सनका नहि रहल छियो। आब तोहर उमरो भऽ गेलो, सब कुछ भऽ गेलो दोस्त, जल्दी से दोस्ती ला आ हमहूँ दूगो चारि गो बातचीत करब, हमहूँ जब तक मान तान हेतै। नहि बुझै छियै, बियाह कर जल्दी जल्दी। कहिया करबी बियाह? एहि लगन में कर देबी? ए, हमरा से हेतौ? हमर बुढ़वा जे करतै से हम। तऽ हम कहै छियै ने, तू टेंशन किया लै छियै? अरे हम बियाह करवा देबो, तू खाली तैयार हो ने, खाली हाँ भर ने। आब तोरा सब लग की कहियो दोस्त, मन हो, हम बुझि गेलियै। मन तऽ हमरो करैत रहै छै, लेकिन दोस्त देखै छी कमाई और के कनि कम है, ताहि दुआरे हम चाहैत रहै छी कनि ओ अपने आप एक बढ़ल दू साल जेतै। 1-2 साल रुकि जाउ ने दोस्त। अरे जेना तू बियाह तू करबही ने, हाँ। तोरा पर अपने जिम्मेदारी पड़तौ ने, तू अपने ज्यादा कमाना। आखिर कुमार वाला जिंदगी केहन होइ छै नहि बुझाइ। सर कमेली 2 रुपया, कमा खर्चा भेलै 4 रुपया कऽ दै छियै, तऽ से दिक्कत भऽ जाइ छै। से दोस्त खर्चा बड़ बढ़ि गेल छै आब। हँ। 4 गो दोस्त के साथ मिलै छियै ने, हँ। चाय पानी नाश्ता होइ छै ने, बीड़ी सिगरेट सब पी लै अरे जाइ छै। साथ में रहै छियै तऽ हम बुझै छियै, नहि कहऽ पड़तौ, लेकिन बियाह कर ले। बियाह करबही तऽ अपने बचौना सीख लेबही तू, बुझली ने? तू बतबै छी दोस्त? अभी तऽ बियाह भेलै, आब सोचै छियै, कनिया कहैत रहै छै बचा बचा के रखू अगिला ला की। तऽ दोस्त, हँ। आब तऽ तोरा सब राज भाज बुझल हेतौ। हँ हँ। कनि कनि के हमरो सिखा दिया दोस्त। सिखा देबो, लेकिन पहिले बियाह कर तू। बियाह ना भए यार। हमरा नजर में एगो लड़की है, देखबियै? अपने लग जाइ छै। देखा देबी? हाँ। नीक हो? बी ए फाइनल है। मोबाइल में फोटो हो? हाँ, देखा क्या? कनि देखा ना। रुक रुक, देखी। नहीं दोस्त, हैं? लमगर पोरगर नहीं बुझाइ छौ। नमगर चाहिए? हाँ। और है, रुक देखा दे। हाँ या देखी। ई कतऽ वाली? ई कतऽ? ई देखे में नीक लगे दोस्त। हाँ हाँ। ई कतऽ वाली हो? आ मिथिला हाट के बगल टोला में। मिथिला हाट? अथी वो कथी छै, मिथिला हाट से बगले, जस्ट बगले में 5-6 घर आगा जेबही ने, ओते कर घर है। रे! हाँ। तो ओते हमरा करा न दे। बिल्कुल करा दे, कोई हाँ कर रो। अरे तू तो लाखों में एक छी हमर दोस्त यार, कोनो तो काट दे तू कोई। सब कुछ में, पढ़े लिखे में, कमाई में, हाइट थाइट मोटे सोट सब कुछ छी तू। अरे वो ओने खोजे, तू तेने छी, तुरंत सेट बोल खाली। दोस्त देखे में तो बड़ नीक लगो, मिथिला हाट के बगल में कहली ने, ताहि दुआरे मान जाइ छियो। हाँ डन। किया बुझी ना, किया? किया? रे लग में मिथिला हाट रहते ने, हाँ, दिन में 2 बेर चलि जेबै। ओम कर दे फोटो खींचेला। सबसे बड़की बहिन है, दूगो साइरो हो। साइर है? हाँ। रे तऽ आब तोरा कथी के लोभ, तोरा तऽ बियाह भइए गेलो। तऽ हमहूँ जेबै ने। हाँ से की? हेतौ। हाँ साली हाँ। आधा घर वाले। ए, तो चल हम सूत्र लागू याद रखिया। हाँ। हाँ। साली आधा घर वाले। आधा घर वाले। हाँ तो बियाह तो हुआ दे पहले। फाइनल हमरा पर तू छोड़ ना, हमरा विश्वास हो ने। तोरा बात मिलल हो ओकरा से? बात एकरा पप्पा से भऽ रहल है ट्रैक। मिलल हो? हाँ। तऽ करा दे ना दोस्त। तऽ ठीक है, ले हम बात करै छी के। भऽ गेलो? करियो बात। अखन नहीं करने दोस्त। हाँ। कनी हमरा बाबू के मना ली है। अच्छा पहले तोरा बाबू के मना। मना ली है। आ हेतै ले। रे नहीं तऽ एना नहीं कहिए कि हाँ। दोस्ते के मन है। नहीं नहीं, तोरा एको दिन लोबे नहीं करबे हम। कहबे उमर तुमर भऽ गेल, बियाह शादी कऽ दह। हाँ। हमरो के भइए गेलै। हमरे हमरे बारे में कनी बजिए। अपना के दोस्ती में तऽ आब सबके भइए गेलै। नीक नीक गप कहिए। बिल्कुल। अरे तोरे ना बात माने हमर बाबू। बस बस, हम तोरा पप्पा के जे कहबे से मानते। तऽ कनी साँझे में जइया दोस्त। आ ठीक है। हम रहबो कनी कात करोट में रहबो, हमहूँ सुनैत रहबो। अरे साला बुझै छियै, तोरा सुने में बड़ मन लगे है। कात करोट में रहबो, कोनटा ला ठाढ़ रहबो हम, कोनटा ला। अच्छा ठीक ठीक ठीक। हाँ। हाँ, हम चलेबे बात के, तोर मम्मियो के बोला लेबै। लेकिन जे कही, हाँ। आइ जे दोस्तिनी के देखलियो, बस फ्रेंड सारो ते आबि गेलै। नहीं बुझलिए, हमरो बियाह करे के मन करऽ लगलो। अरे साला तुम लोग पागल है दोस्तिनी के क्या? देखलियो ने। ए तोर नजर सही हो ने रा? नजर सही है यार, दोस्तिनी के हम दोस्तिनी के नजर से देखै छियै। अरे एक बेर तारीफ के लिए भऽ गेलै, बार बार काली ओकरे तारीफ करै छी तू। नहीं बुझलिए, आब दोस्तिनी के देखलियो आ तू हमर दोस्त छी, आ दोस्ती आ दोस्तिनी के दुनू के देखलियो एकदम बड़ मेल आ बड़ स्वागत भाव केलको हमरा। अच्छा। तो हम सोचलिए हमहूँ किया ने बियाह कइए लो। हाँ ई लोन लगल से पूरा भइए जेतौ की, एकर बियाह कर ले दोस्त। कोनो दिक्कत नहीं है दोस्त? कोई दिक्कत नहीं, अब तू जो हम बात कर ले छी, जो। चल जियो जइयो दोस्त। निकल निकल निकल। ठीक है दोस्त। हाँ हाँ निकल। साँझ में मिलिए। आ ठीक है चल। आ कनी बाबू से बात कर। आ हेतै हेतै। पक्का ना? ठीक है दोस्त, मिलै छियै दोस्त। चाय दुकान पर। हमरा मन में लड्डू फूटे लगलो दोस्त। आ ले ने एहिमे पास एकर बियाह लगन में पूरा काम तमाम बियाह दोस्त, फाइनल। है, कनी लगे मोहर लगन देखिए। आ लगन चालू हेतै फर्स्ट तारीख में कऽ देबो। अच्छा का कनी जल्दी करा। आ ले ले, पहले नंबर इनके दऽ देबो, गप करैत रहिया के। ए आ, ले। आ सुन ना, फोटो कनी अखुनका। हाँ। अखुनका रियल फोटो। अच्छा, अखुनका जेना हेतै ना। अखुनका फोटो के बिना फिल्टर के घिचिया। हमही जाके घिचबै आ भेज देबो तोरा, आ नहि तऽ लऽ जाके मिलाइए देबो, हेतौ? ए दोस्त, मिथिला हाट पर। हमरा लाज है दोस्त। ए साला भऽ गेलै, जो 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 ले, हम बात करै छी। हाँ, ले दोस्त, बाय बाय। हाँ। बाय। साला कहीं के पर ताव खाइए, भाव खाइए। रुक साला, तोरो बियाह के कहे ने, बियाह के फसाइए तू बुझबी ना, कनिया केला से कते मेहनत करऽ पड़े है कमाइ ला। गारि फाटि जेतौ कमाइत कमाइत। साला बियाह करे ला चाहल छी, पूरा बियाह केनाइ वाला मजे निकलि जेतै।